बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन एसाया के पोथी के अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के दोसर अध्याय के अध्ययन करब। अध्याय 2 सँ लऽ कऽ अध्याय 5 धरि में इजरायली के भविष्यक भविष्यवाणी कयल गेल छैक। परमेश्वर इस्राएली के 12 गोत्रक, ध्यान दियौक, परमेश्वर इस्राएली के 12 गोत्रक एके राष्ट्रक रूप में देखैत छथि। आ जेना जेना हमरा सब एहि अध्याय के अर्थात एहि पोथी के अध्ययनक और आगाँ जायब आर बीच में जायब, अंतरंग स्थिति में जायब, हमरा लोकनि और बेसी एहि पोथी के बुझनाइ आरंभ कऽ देबैक। जेना कि हम आरंभे में बाजने छलहुँ हेँ कि पवित्र पोथी बाइबल के ई पोथी अर्थात एसाया के पोथी बड महत्वपूर्ण पोथी में सँ अछि, किएक तऽ परमेश्वर एहिमे मनुख जाति के भविष्यक भविष्यवाणी, इसराइली गोत्र के भविष्यवाणी कऽ रहल छथि। हमरो सभक यह विचार रखबाक अछि कि प्रभु अर्थात परमेश्वर हमरा सभक विषय में की सोचैत छथि आर हमरा सभक की करबाक अछि। हमरा लोकनि एहिठाम देखैत छी जे इसराइली के आखिरी दिन अर्थात कलीसिया के आखिरी दिनसँ एहि बातक तुलना कयल गेल अछि। एहिठाम देखाओल गेल अछि जे हमरा सब ओहि बातक सीखब, ओहि बातक बुझब जे एहि संसारक के आखिरी कालमे हेतैक। अर्थात जहन पिता परमेश्वर एहि संसारमे एहि धरती पर 1000 बरखक लेल राज करबाक लेल औताह, तहन ओहि कालमे मनुख जातिक अवस्था कोन तरहक हेतैक। जे केओ प्रभुक विश्वासमे छथि अर्थात इसराइलीके अवस्था कोन तरहक हेतैक आ जे केओ विश्वासमे नहि रहितथि हुनक अवस्था कोन तरहके भऽ जेतनि। पौलुस एहि बातक नवा नियमक पोथीमे कहै छथिन जे मण्डली एकटा भेद अछि। प्रभु एहि विषयमे हमरा सब गोटेक बता रहल छथि कि कलीसिया एकटा भेद अछि। कलीसियासँ अर्थ अछि मसीह मण्डली, अर्थात ओ मण्डली जे बैस कऽ प्रभु यीशु मसीहसँ विनती, प्रार्थना आ निवेदन करैत छथि। रोमियोक पोथी तकर 16 अध्याय आ तकर 25 पदक अनुसार अहाँ एहि कथाक बड स्पष्टताक साथ बुझि सकलहुँ हेँ वा बुझि सकैत छी। हमरा लोकनि ओहि पोथीक अध्ययन कऽ चुकलहुँ हेँ। एना तऽ कलीसिया एहिठामसँ उठाओल जेतैक, किएक तऽ स्थापनाक यह कारण छल। आ जहन परमेश्वर मनुखक एहि तरहक बातक लऽ कऽ सिखौतथि, एसाया एहिठाम एहि बातक ऊपर शिक्षा दऽ रहल छथिन जे परमेश्वर नवा नेमक कालमे आबि कऽ अर्थात प्रभु यीशु मसीहक जहन दोसर आगमन एहि संसारमे भऽ जेतनि, तहन ओहि कालमे जतेक लोक विश्वासमे मजबूत रहता, जतेक लोक प्रभुक संगे यीशुक संगे प्रेम करऽवला लोक रहितथि, ओ महाकलेशक कालोमे बड प्रसन्नचित्त रहताह, किएक तऽ परमेश्वरक असीम शान्ति हुनका जिंदगीमे रहतनि। ई काल न्यायक काल कहल जेतैक। समाप्तिक बाद हमरा लोकनि ओहि स्थान पर पहुँच जायब। तेँ आजुक युगमे अर्थात एहि युगके जाहि युगमे अहाँ वा हमरा लोकनि छी अनुग्रहक युग कहल गेल अछि, तहन एहि अनुग्रहक युगमे अहाँके वा हमरा प्रभु परमेश्वर जे सब मनुख जातिके राजाधिराज छथि हुनक स्थापनाक दिस जे एहि संसारक स्थापना भेल छनि, जे एहि संसारक हुनका द्वारा स्थापना कयल गेल छनि, स्थापनाक दिस ध्यान रखबाक अछि। केओ प्रभु परमेश्वरक स्थापना नहि कऽ सकैत छथि, मुदा हमरा सब अपन अपन हृदयमे अपन प्रभुके, अपन उद्धारकर्ताके स्थापित कऽ सकैत छी। आमोसक पुत ईसायाक वचन जे ओ यहूदा और यरूशलेमक विषयमे दर्शनमे देखने छलाह, एहिठाम ओ बाजि रहल छथि। एहि बातक आरम्भ एहिठाम एहि रीतिसँ होइत अछि, अर्थात दोसर अध्यायके 1 पद हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ। आ जहन ईसाया इसराइलीके विषयमे कथा कहैत छथि तऽ ओ यहूदा और यरूशलेमक विषयमे कथा कऽ रहल छथि। आ जँ ईसाया एहिठाम ओहि बातक बताबैत छथि तऽ हमरा लोकनि ओहि तस्वीरके देखैत छी जे कालान्तरमे एहि संसारमे घटयवला अछि। ईसाया द्वारा कयल गेल बहुत भविष्यवाणी पूरा भऽ चुकल अछि आर किछु भविष्यवाणी पूरा होबयवला अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे किछु बात प्रभु परमेश्वर ईसायाक माध्यमसँ कयलथि ओहि बातक एहिठाम एहि संसारमे ओ कारथ कऽ देलनि, अर्थात पूरा कऽ देलनि, कोनो बात अकारथ नहि भेल। अर्थात मनुखके एहि बातक बुझबाक अछि कि जेना ईसाया प्रभुके सन्मुखमे आबि कऽ अपना आपके स्पष्ट कऽ दैत छथिन, ओहि तरह हमरा सब गोटेके अपन उद्धारकर्ताके सन्मुखमे आबि कऽ स्पष्ट कऽ देबाक अछि। बहुत बेर हमरा लोकनि ई काज नहि करै छी, स्वयंके परमेश्वरक नजदीकमे स्पष्ट नहि करै छी। जहन प्रभुके नजदीकमे आबि कऽ हमरा लोकनि स्वयंके स्पष्ट नहि कऽ देबैक तहन प्रभु कोना कऽ अहाँक गति प्रदान करताह, अहाँक गति कोना कऽ हैत। अन्तक दिनमे एहन हैत जे यहोवाक भवनक पहाड़ समस्त पहाड़ पर दूर कयल जेतैक आ समस्त पहाड़ीसँ बेसी ऊँच कयल जेतैक, आर हर जातिक लोक धराक जकाँ हुनका संगे चलतैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 2 पदमे देखैत छी। जँ पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ एक बेर देखियौक। अन्तक दिनमे एहन हैत जे यहोवाक भवनक पहाड़ समस्त पहाड़ पर दृढ़ कयल जेतैक आ समस्त पहाड़ीसँ बेसी ऊँच कयल जेतैक, आर हर जातिक लोक धाराक जकाँ हुनका संगे चलतैक। ओ कहैत छथि जे हुनक भवनक पहाड़ीक ऊपर स्थापित कयल जेतैक आ समस्त मनुख जाति एहि रीति पर आगाँ बढ़ल जेतैक। मुदा ई बात कलीसियाक आखिरी दिनके नहि बता गेल अछि, मुदा कलीसिया के ओहि अवस्थाके बतावल गेल अछि जे बात कलीसिया के स्थापनाक दिनसँ स्थापित भऽ कऽ आजुक दिन धरि आत्मिक दर्शनमे बढ़ल जेतैक। कने गंभीर अवस्थामे छी हमरा लोकनि एहिठाम ध्यान दियौक। ओ कहै छथिन कि कलीसियाक स्थापनाक अवस्थाक बाद जहन परमेश्वरक कलीसियाक एहिठाम उठावल जेतैक, अर्थात एहि संसारसँ एहि धरतीसँ उठावल जेतैक, तहन ओहि कालक अवस्थाक एहिठाम दर्शावल गेल अछि। आब तऽ अहाँ बुझि गेल होबैक कि विश्वासी मण्डलीके जे केओ विश्वास कयने छथि हुनका एहिठामसँ उठा कऽ लऽ जावल जेतनि, किएक तऽ ओ प्रभुक धियापुता बनल छथि, ओ प्रभुक बेटा बेटी बनल छथि वा बनि गेल छथि। दोसर तिमुथिसोके विषयमे हमरा लोकनि एहिठाम एहि बातक देखै छी। एहि बातक अहाँ देख सकै छी दोसर तिमुथियोक पोथी एहि विषय पर कथा करैत अछि। पहिल तिमुथियोक पोथी तकर 4 अध्याय आ 1 पदमे सेहो एहि ऐतिहासिक घटनाके विषयमे बताओल गेल अछि जे घटना घटऽवला अछि। प्रभुमे एहि बातक एहि महिमाके विषयमे बजावल गेल अछि, बतावल गेल अछि, कहल गेल अछि, सुनावल गेल अछि, बखान कयल गेल अछि, सिखावल गेल अछि, सिखावल जा रहल अछि। दोसर अध्यायसँ लऽ कऽ 5 अध्याय धरि महाकलेशक कालक विषयमे सेहो बताओल गेल अछि। एहिठाम पहाड़क अर्थ अछि परमेश्वर जे राजा छथि हुनक राज ततेक अधिकारीसँ भरल रहतनि, हुनक राज ततेक अधिकारक साथ एहि संसारमे चलतिक जाहि बात पर दोसर और कोनो बात प्रबल नहि भऽ सकै छै। दानियल एहि बातक अपन पोथीमे बड स्पष्टताक साथ बतौने छथि। परमेश्वरक भवन पहाड़क चोटी पर बनल रहैत अछि आ इएह होइत पृथ्वीमे एहि बातक अगुआक विषयमे बताओल गेल अछि। अहाँ देखैत छी कि पहाड़क राजा के छथि? प्रभु परमेश्वर। अहाँ देखै छी कि पहाड़क संगठित करऽवला के छथि? तऽ प्रभु परमेश्वर। एहिठाम पहाड़ मजबूतीक दिस इशारा करैत अछि। पहाड़ शब्द एहिठाम मजबूतीक बातक बताबैत अछि, बखान करैत अछि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि चराचर परमेश्वर, महान परमेश्वर, आदिकालक परमेश्वर, सेनाक यहोवा परमेश्वर, मनुख पर दया करऽवला परमेश्वर, मनुखक ऊपर खूब नीक रीतिसँ ताकऽवला परमेश्वर ओहि पहाड़ पर विराजमान भऽ कऽ मनुख जातिके न्याय करतथि। अब अपन कथाक, अपन बातक आगाँ एहि रीतिसँ ओ बताबैत छथिन। दानियल एहि बातक अपन पोथी अर्थात दानियलक पोथी तकर दोसर अध्याय आ 35 पदमे एहि बातक ओ कहैत छथिन। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। परमेश्वरक राज अपन परमेश्वरक पहाड़क चोटीक ऊपर बनल अछि और बहुत देशक लोक औत आ ओ अपना मे बजताह, आउ हमरा सब यहोवाक पर्वत पर चढ़ि कऽ याकूबक परमेश्वरक भवन मे चली, तहन ओ हमरा अपना बाट मे चलौताह और हम हुनक पथ पर चलब, किएक तऽ यहोवाक व्यवस्था सिय्योन सँ और हुनक वचन यरूशलेम सँ निकसतैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी एहि पोथी के एहि अध्याय के तेसर पद में। सरकार वास्तव में वएह छथिन, सरकार वास्तव में हुनके हाथ में छनि, सरकार वास्तव में वएह चलाबैत छथिन। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम एहि पद में सन्निहित भऽ कऽ देखैत छी। यरूशलेम में उपस्थिति हुनक पावल जेतनि। प्रभु यीशु मसीह दाऊदक सिंहासन पर विराजमान होयताह, ई बात ओहि बातक प्रतीकात्मक रूपसँ नहि मुदा सत्यापित भऽ कऽ देखावल गेल अछि कि प्रभु यीशु मसीह दाऊदक सिंहासन पर विराजमान भऽ कऽ एहि संसारक लोकक न्याय करतथि। ओ अपन कथाक बड़ स्पष्टताक साथ एहिठाम बतौने छथि। तेँ बहुत विद्वान एहि पोथीक अर्थात यशायाक पोथीक पाँचम सुसमाचारक संज्ञा देने छथिन। ओ जाति जातिक न्याय करताह और देश देशक लोकक झगड़ाके ओ खत्म कऽ देथिन और ओ अपन दरबार सबके जे केओ ओतऽ छथि सबके ओहिठामसँ एम्हर ओम्हर कऽ देथिन, किएक तऽ एहि बातक सत्यापन एहिठाम हेतैक कि प्रभुक सन्मुखमे जे अन्यायी छथि ओ ठाढ़ नहि भऽ सकैत छथि। ओ एहिठाम एहि बातक बतौने छथि। तहन एक जातिक लोकक प्रतिपक्षमे पुनः दरबार नहि चलौताह आ नहि लोक भविष्यमे युद्धक विधाक सिखताह। एहि बातक हमरा लोकनि एहि पोथीके 2 अध्यायके 4 पदमे पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकैत छी। ओ राष्ट्रक न्यायी बनि कऽ न्याय करताह और बहुत लोकक ओ छुटकाराक कारण ठहरताह। एहिठाम बहुत लोकक एहि दुआरे बाजल गेल अछि कि बहुत लोक एहनो छथि एहि संसारमे जे बहुत बात जानलाक बाद, बहुत बात सुनलाक बाद, बहुत बात अपन आँखिसँ देखलाक बादो विश्वास नहि करैत छथिन। हुनका मनमे ओहू कालमे तरह तरहक शंका रहैत छथिन। एहि तरहक लोकक कमी नहि तऽ एहि संसारमे काल्हि छलैक, नहि आइ छैक आ नहि काल्हि रहतैक। और एहि कालमे हमरा सबके अपन अपन विश्वासक मजबूत करबाक अछि। एहि बातक आज्ञा एहिठाम पिता परमेश्वर इसराइली के 12 गोत्रक दऽ रहल छथि, अर्थात सम्पूर्ण मनुख जातिके दऽ रहल छथिन कि हमरा सब गोटेके अपन अपन विश्वासक मजबूत करबाक अछि। लूकाक रचल सुसमाचार 11 अध्याय तकर 21 पद एहि बातक एहि विषयक ऊपर खूब नीक रीतिसँ इजोत डालैत अछि आर ओहि सहस्राब्दीके विषयमे, ओहि सहस्राब्दीके कालक विषयमे अपन कथाके बड़ स्पष्टताके साथ, विहंगमताके साथ, सत्यताके साथ बखान करैत अछि। एहि तरह ओ अपन बातक बड़ नीक रीतिसँ ओतऽ बतावल गेल विधाक उपस्थितिमे देखैत छथि। हे याकूबक घराना, आउ हमरा सब यहोवाक इजोतमे चली। ध्यान दियौ एहि पदके, हम जहिया कहियो एहि पदके पढ़ै छी तऽ हमर मोन खूब रोमांचित भऽ जाइए, हम खूब उत्तेजित भऽ जाइ छी आर परमेश्वरक अपना सन्मुखमे अपन आत्मिक आँखिसँ देखनाइ आरम्भ कऽ दैत छी। एक बेर आर देखियौ एहि पदके, हे याकूबक घराना, आउ हमरा सब यहोवाक इजोतमे चली। अहाँक दिस अर्थात मनुख जातिक दिस इशारा कयल गेल अछि कि हमरा सबके अपन उद्धारकर्ताक इजोतमे हुनक नजदीकीमे चलबाक अछि। तेँ ओ एहिठाम आह्वान कऽ रहल छथि कि हे याकूबक घराना आउ, हमरा सब यहोवाक इजोतमे आगाँ चली, यहोवाक इजोतमे आगाँ बढ़ी, यहोवाक इजोतमे चली। यैह एकमात्र उपाय अछि, यैह एकमात्र बाट अछि जाहि बाट दऽ कऽ हमरा सब परमेश्वरक धाममे आनन्दित भऽ कऽ प्रवेश कऽ सकलहुँ हेँ। आ ओ एहि रीतिसँ मनुख जातिसँ प्रेम राखैत छथि। ओ एहि रीतिसँ स्वयंकेँ खूब कमजोर कऽ देने छलाह जाहि कालमे ओ मनुख बनि कऽ संसारमे आयल रहथि। परमेश्वर अपना जिनगीसँ, अर्थात जहन ओ मनुखक रूपमे एहि संसारमे अवतरित भेलाह तऽ यीशु मसीह अपन जिनगीसँ एहि बातक सत्यापित कऽ देलनि कि पिता परमेश्वर मनुख जातिसँ कतेक नेह राखैत छथि। ओ अपन सर्वनाश धरि मनुख जातिसँ नेह लगौने रहथि। हमरा लोकनि जानैत छी कि क्रूसक ऊपर चढ़लाक बादो प्रभु यीशु मसीह कहैत छथिन कि हे पिता, हिनका क्षमा कऽ देबनि, किएक तऽ ई नहि जानैत छथि कि की कऽ रहल छथि। हुनक देश आकारक बातसँ भरल अछि। ओ अपना हाथक बनाबल गेल वस्तुक अछि जकरा ओ सब अपना आँगुरिसँ सम्हारने अछि आ दण्डवत करैत अछि। एहि बातसँ मनुख झुकैत आर पैघ मनुखक प्राण कहैत अछि, एहि कारणे हुनका क्षमा नहि कयल गेलैक। यहोवाक भयक कारणे और हुनक प्रतापक कारणे चट्टान मे घुसि जाउ और माठ मे लुका जाउ। एहि बातक हमरा लोकनि 8 पद सँ लऽ कऽ 10 पद मे देखैत छी। अध्याय भेल 2। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर अपना लोकके बेर-बेर सावधान कऽ रहल छथि। सम्पूर्ण इसराइली राष्ट्रक बेर-बेर सावधान कऽ रहल छथि कि अहाँ सब जागृत अवस्थामे आबि कऽ रहू, अहाँ सब जागृत अवस्थामे आबि कऽ स्वयंके प्रस्फुटित करैत रहू, जाहिसँ ई बात अहाँक जिनगीमे खूब नीक रीतिसँ चलैक वा काजगर भऽ जाइक। ओ अपन कथाक, अपन बातक बड स्पष्ट महिमामे चलि कऽ देखैत छथि। ओ समस्त बातक बड नीक रीतिसँ बताबैत छथि, किएक तँ दुनिया सृष्टिक पूजा कऽ रहल छैक जे ईश्वरीय बातसँ, ईश्वरीय प्रक्रियासँ अलग अछि। सुनि कऽ तमसायब ने, जहन सृष्टिकर्ता स्वयं अहाँक सन्मुखमे ठाढ़ छथि तहन सृष्टिके आराधना करबाक आवश्यकता नहि अछि। ओ अपन बातक बड नीक इजोतमे बाजि रहल छथि। जँ अहाँक आत्मिक ज्ञानक इजोत खुजल अछि, जँ अहाँक आत्मिक ज्ञान रूपी आँखि खुजल अछि तहन अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हँ, अन्यथा नहि बुझब। एहि बातक लेल अर्थात आत्मिक ज्ञानक आँखिके खोलबाक लेल अहाँके प्रभु यीशु मसीहसँ निवेदन करबाक अछि कि हे यीशु, हमर आँखि जे बन्न भऽ गेल अछि तकरा अहाँ खोलि दियौक। तहन पिता परमेश्वर अहाँक ओहि आत्मिक ज्ञान रूपी आँखि जे बन्न भऽ गेल अछि तकरा ओ खोलि देथिन। आर लबानोनक सब देवार पर जे ऊँच और पैघ अछि, एहि बातक हमरा लोकनि देखैत छी 13 पदमे, आर लबानोनक सब देवार पर जे ऊँच और पैघ अछि, ई बात और ई पद घमंडक द्योतक अछि जे महाविनाशक दिस मनुखक लऽ जाइत अछि। बहुत बेर हमरा सब अपन घमंडक कारणे महाविनाशक दिस जाइत छी। बहुत तरह घमंड अछि। जँ अहाँ पवित्र पोथी बाइबलक देखबैक तऽ ज्ञानक घमंड, सुन्दरताक घमंड, पदक घमंड, अपन राष्ट्रक घमंड, बहुत तरह घमंड। जँ अहाँ घमंडक व्याख्या करनाइ आरम्भ कऽ देबैक तऽ बहुत काल लागि जायत। तैं बताओल गेल अछि कि आर लबालोनोक सब देवारा पर जे ऊँच और पैघ अछि, जे ऊँच अछि आर पैघ अछि, अहाँक घमंड अहाँक खसा देत। सोझ गप में यैह भेलैक। यशायाह एहिठाम बाजि रहल छथि आगाँ अपन पोथी में कि वासनाक सब गाछक ऊपर और समस्त ऊँच पहाड़ पर और पहाड़ी सब पर। एहि बातक अहाँ देखैत छी एहिठाम 14 पद पर। एहिठाम 14 पदमे हमरा लोकनि पाबै छी कि बहुत बेर मनुख अपन वासनात्मक क्रियामे आबि कऽ अपना आपके ततेक खसा दैत छथि, ततेक गिरा दैत छथि, ततेक घृणित कऽ लैत छथि कि लोक हुनका दूरेसँ देख कऽ अङ्गुरी उठौनाइ आरम्भ कऽ दैत छैक। ई पद हमरा लोकनि देखैत छी जे ई पद अर्थात पद 14 सरकार आर मनुखके वास्तविक जिंदगीके दिस इशारा करैत अछि। जँ सरकार अपन मदमे पागल भऽ जाइत अछि तहन परमेश्वर ओहि सरकारके खसा दैत अछि। जहन मनुख अपन मदमे पागल भऽ जाइत छथि तऽ मनुखोके परमेश्वर खसा दैत छथि, हुनक विनाश कऽ दैत छथि। सब केओ ऊँचा गुम्मट और समस्त दृढ़ शहरपनाह पर, एहि बातक हमरा लोकनि देखै छी 15 पदमे। एहिठाम सेनाक दिस आ सेनाक प्रक्रियाक दिस इशारा कयल गेल अछि। जँ परमेश्वर अहाँक संगे नहि रहत, जँ परमेश्वर राजाक संगे नहि रहताह तऽ राजा कहियो युद्ध नहि जीत सकैत छथि, अर्थात राजा कहियो विजयी नहि भऽ सकैत छथि। तरसी समस्त जहाजक आ समस्त सुन्दर चित्रकारी पर ओ देने आबैत अछि। एहि बातक हमरा लोकनि पद 16 मे देखैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जँ अहाँ विजेता भऽ गेलहुँ हेँ तहन एहि बातक लेल अपन प्रभुके धन्यवाद दियौक कि हे प्रभु, हे यीशु, हमरा अहाँ विजेता बनौने छी। आर जहन यहोवा धरती पर कम्पित करनाइ के लेल उठब तहन हुनक भयके कारणे आर हुनक प्रतापक मारे लोक चट्टानक गुफामे और बिलमे जाकऽ खुसताह। एहि बातक हमरा लोकनि पद 19 मे देखैत छी। एहिठाम पद 19 परमेश्वरक न्यायक दिस इशारा कऽ रहल अछि कि जहन यहोवा परमेश्वर एहि धरती पर न्याय करबाक लेल बैसताह वा उठताह तहन लोग प्रकाशित भऽ जेतैक, किएक तऽ ओहि कालमे केओ परमेश्वरक इजोतसँ स्वयंके फरक नहि कऽ सकैत छथि। अहाँ कतबो जाकऽ लुका जेबैक, परमेश्वर अहाँके खोजि कऽ ओतऽसँ लऽ अनथिन। एहि बातक हमरा लोकनि प्रकाशनक पोथीमे, जे पवित्र पोथी बाइबलक सबसँ आखिरी पोथी थिक, ओतौ एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। एहि बातक बहुत मिरिहाक नहि बड सोझ कऽ कऽ प्रकाशनक पोथीमे बताओल गेल अछि। 6 अध्याय के 15 पदमे आ 16 पदमे एहि बातक अहाँ जँ देखबैक तऽ ओतऽ बड स्पष्टताक साथ देख सकैत छी। एहि पोथीके सबसँ आखिरी पदमे अर्थात आखिरी बातमे, तैं अहाँ मनुखसँ परे रहू जिनक एवास हुनक नमूनाक जकाँ नहि रहत अछि, मुदा ओ एम्हर ओम्हर जा कऽ ताकैत छथि। आब हमरा आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ हमर विदा होइके बेरा भऽ गेल अछि। जेना अहाँ हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।